सब दिन घर हमर घर में यह लीला यह लीला। खाना बैठबो तो कोई सुनबे न करतो, न बाबू न मैया। हमर बहुरिया तो हमरा देख नहीं सके है। अब खाना बैठल तो हबर हबर के देते से नहीं, दिमाग खराब करे है। ले हरदम कोन रोस तो खाइए ना मांगतो, खाइए ना मांगतो। तू ना खिसिया के कला तू फाड़ी पटक देल छी। हाँ? अच्छा खिसिया के कथी अपन हाथ नहीं चलो फेर के नहीं आवल भला फेर के खावा ओ पुत्रा बियाह कर कला अपने चौका थीला हम आए। तो बियाह कर के अन्य चीज कथी हरदम हमरे हम ही तोरा कर के खावा। हां तो तू करे वाली तू कर के नहीं खेबे तो क्या हम तोरा कर के खिएबा। हां ए बेसी मूड खराब नहीं कर हमर। हां नहीं तो सो सो हे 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 खेबे तामस तरह कोन रोज आवे छी बुल छोड़ के तो भात मांग छै भात है आ यहाँ लोग सब चीज कर। तोरी के तो भूख लगते त भात नहीं मांगबा। हां तू नहीं खाइ छी भात, तू भूखले रहै छी। खाइ छी त हम अपन फेर के खाइ छी, तोरा नहीं फेर के खाइ छौ। तू केना ओहन भेल जाइ छी? हम तोरा कते माया के आ बेच हमरा ना बजा बुझली ना। छुपो न करबो, तू हमर बहू नहीं छी, नहीं छी हमर बहू। ले ले छुपो तोरा एक दिन से, ले तोरा एक दिन से छुपो न कर। बेच हर हर कच्चा से नहीं कर। ई जमा ले आई हमर जमा खींच दे, चिलर फरल है। तोर बाप फिर ना कर चौपे से खींचल नहीं छ, हाथ में कट पीवा फैल फरल छ रे। तू कत जहां मन से हां कतला बोल छै तोरा हम लिख सके तू तोरा दिक्कत ना लगे हो। तो जो अपन से कल चला अपन से खींच के जो तोरा खींच अपन से तू हमर। हां नहीं खींच नहीं खींच हमरा से नहीं ताम छ। रो तोई के हाथ कथी मदर बाप नहीं जान छ, हाथ कर के करल नहीं छ। बुझ गेले तोहर, बुझ गेले हटा, बुझ गेली हटा। पानि ला पानि ला पानि ला पानि। ए पानि कथी सो पानि नहीं लाके बैठल है खाइ ले पानि पानि हरदम घर हर कट कट ले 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 पी कट प्यास लागल छौ। लोटा में देबी त नहीं हता, बाल्टी में डोल में कते छी हम गाय माल छियै। त गाय माल त छी जो अपन से पानि पानि ना आनल छ। दिमाग खराब कथी कहियो तोरा याद। ओना तोरा दिमाग खराब है छौ, ए दिमाग खराब है छौ त हमरा कोनो काम ना आ तोरा डोल में तो पानि त केहन लगतो पिएला है, नीक लगता पिएला है। हम अपन से पीबो बुझली डोल में हम मुंह लगा के पीबा पी। और और कच कच अखन से हमरा बेसी बजाइली त मुंह तोड़ देबो। हां रो तोई के अपने घर वाला के तू मुंह तोड़बी, तोरे ना हमरा के तू हमरे तोड़बी। एहन कहो मौगी हेतै जते पुरान है छै तते और बिगड़ले चाहे, बिगड़ले चाहे, चढ़ले चाहे। दिमाग खराब। अरे कथी भेलै, कथी बड़बड़ छी हैं? तोरा कहलु खेत आबै ला त कथी करै छी हैं? हे गो बाबू एकटा त कन्या त किच किच करबे कर, तू कतऽ से किच किच करऽ चलि गेलही तू? भने ठीक करै छौ तोरा, ठीक करै छौ, कोनो काम त काज त है नै छौ हैं? तो कथी ओना सब ओना केने घुरै छै, ओना सब ओना केने घुरै छै। तो हम कथी रे ओना सोना केने फिरै छी तू जानै छी थोड़ी ही हैं? हम झूठो के केने घुरै छी, झूठो के। हां झूठो के केने फिरै छी, सबटा हमरा टेंशन देला नै आ बुझली कि के। सबके तो आता के कहै छै जे हमरा बियाह कर दे, बियाह कर दे, त तोरा बियाह कर देलियौ हैं? आखिर ओना से ओना भेल करै छी, कोनो काम करत नहि करै छी हैं? दूटा टांग से चारिटा टांग भेलौ हैं? चारिटा से छटा हेतौ त के सब ना हमही कमा कमा खिएबौ? हां त बेटा छै तोहर त के कमा के खिएतै? बेटा के तो कमा कमा हम खिएबौ। दिमाग खराब हमरा कर रहले या चुपचाप हमरा खा दे आ हम अपन रास्ता देबै, तू अपन रास्ता चल हे। दिमाग खराब हम तोरा करतो त खेत में हमरा सिया सब छै हैं? कखनो हाथ बटा दै छी से एको रति छौ दिमाग हैं? बौआ हमर बात तू नहि बुझै छी, नहि बुझै छी तू, पछते भी पछते भी तू। ओ सब गोरा हमर में कैला भिड़ल छी, कथी करना चाही छी तोरा के हमरा घर से भगबै ले हैं? अरे तोरा कोई घर से भगबै छौ हैं? कथी बकर बकर कर छी, कथी बकर बकर कर छी? काम करे ल जाय खाली बकर बकर हरदम किच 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 करते रहतो। बाबू अकर बुद्धि हम काम साम करल नहीं ला तू अपने संगे। अरे चल चल हमरा तोर खेत चल। तो खेत वाला काम नहीं करबो हम। त कोन काम करबी, कथी वाला काम करबी तू? आय बैठे वाला और दोसर काम नहीं है वो खेत के काम छोड़ के। तोरा त कुटियो काटल नहीं छौ आय, से कुटियो काट के बड़ जल के देबी खाइला से। गो बाबू हम ने घर के काम करबो ने खेत के काम करबो, हम बाहर जेबो काम करेला। घर में सकबे ने करते, बाहर में जेते काम करेला। अगर पैसा वाला काम करो तब ने पैसा कमा के देबो। घर ने माने ना बाहर अथी करे छै, तकर पैर करे छै, फेकरा के पैर। हम सोचते रहै छियै ताले कतऽ जेबै कोन काम काम करता तोर के किच किच कर दै छी। सोचैत रह, सोचैत रह, सोचैत रह। हम जाइ छियै, एबे तऽ या। आ नहि तऽ ओहिना दशा हेतौ। एहन बाप मरि जेतै सेहा बढ़िया, की हेतै एहन बाप लऽ कऽ मरि जेतै सेहा बढ़िया। जिते में मन होइए श्राद्ध कर दिए एहन बाप के हम दिमाग खराब। हेरो, कथी तू बजै छी? ओ, कन्या तऽ होइए का पटक के भात खेला, बोल में तो हम पानि पियला, आ बाप हमरा किच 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 बापो हमरा करल को है, हम कथी छियै? हेरो, तऽ लोक एहन बात बजतै बाप के जे तू सरापै छी, आ वएह बाप छौ जे एते सब करै छौ आ बैठ के पथोरा मारि के खाइ छी, हैं? आ तब जे तू बाप के कहै छी मरि जो ई कर, हैं? हैं? ई तोरा सन होइ छौ? कामे न लगतौ एहन बाप के तऽ कथी करतै, ने कहबो मरि जो है। नहि तोरा काम लगल छौ उ बाप? एहन बाप नहि चाहिए हमरा, एहन बाप के हम जिते में श्राद्ध कर देबै। दिमाग खराब हमरा करल या सबटा। बाबू तऽ नीके तऽ बात कहलको तऽ। कोन नीके बात कहलकै रौ? काम नहि करबी तऽ कथी खेबी, कथी गु? हम नहि करबै काम तऽ तोरा तोरा हमरा लागि ना कहलका, तू ही ना बुझै छी। हां, हम ही नहि बुझै छी। हां, बुझैत रहती तऽ अखन काम करे गेल रहती बाबू संगे, आ चाहे अपन से करती। हां, तोरा तऽ करहे, तोरा के नहि करबे हम। हम लोग तऽ करै छी घर में। हरो कनिया ठीके कहै छौ, बुझलिही? तोरे नहि जे दिमाग में घुसै छौ कोनो बात, आँय? आ तब तू हटो सार कहै छी बाप के मरि जो मरि जो, आँय? बाप के कते सेहनता छौ। तब कहै छै कि मूर्ख के दुईटा पैसा दे आ दुईटा बुद्धि नहि दे, सएह छी तोहर बेटा। छोड़ दे ओकरा, समझै छै नहि, इएह लोग पागल भए जेतौ। चल अपन अपन काम में लाग, नहि अपना काम करतौ नहि लोक के काम कर देतौ, मरि जो ओहिना। रौ ठीके कहै छौ। है, ठीके कहै छौ, ठीके कहै छौ बुढ़िया के, सब एके पार्टी भऽ जो, हम असगरे रहबै। ठीके कहै, केहन पुतोहु हुआ लबली, तोरा पटक पटक के दौ हमरा खाइ ला, कहै छौ खींच दे हमर कपड़ा, कपड़ा नहि खींच दे आइ, छुबो करै छौ तऽ कहै छौ हमर देह में नहि भीड़। अरे तऽ केकर केलहा हैं? तोरा अपने करनी से जेहन करनी तेहने भरनी, बुझलिही? उ तऽ ओहो दै छौ खाइ ला, दोसर मौज रहतै तऽ मुँहे मुँहे मारतियौ, बुझलिही? अपन करनी नीक है ने या। गै बुढ़िया, तोर के खेला वाला हम सब बुझै छियौ, हम सोचबे करै करै छियै से काम करो हमहूँ जेबै, हम कोनो घरमे बैठले रहबै? आँय, ताले सोचऽ लगै छै ताले दिमागमे टोचर धऽ दे है, नहि खेबऽ भात तो भुखले रहबै हम। कोबियो गाछ जे छै एक दू सए ओहो मरि जेतै। छौड़ा के कहै छै काम करै लए तऽ काम नहि करै छै, कहै छै हम नहि जेबौ। की करियै? कथी भेलो काका गो? अरे बौआ की हेतौ, जो दस 20 टा कोबी गाछ रोपने छलियै एक दू सए, ओहो खतम भेल छै। अरे बौआ एकटा गप कर तऽ, जन्मदिन ककरा कहै छै? जन्मदिन केकरा मनेबी से? अरे हम अपने फेकुआ के मनेबै। ए तकरा मनेबी जन्मदिन? हाँ। की की ओरियाबऽ पड़ै छै तऽ? केक लाबऽ पड़े काका गो, केक फूकना। आ टोपी जे रहे लिखल रहै छै हैप्पी बर्थडे वाला से लेने रहै छै लोग, हैप्पी बर्थडे लिखल रहै छै पानी में से रहै छै। से सब लाभ है, ओकरा दू चार गोरा के बोलाय है। और केक के काटते और तोरो खिए तो अपनो खाए है, आ ओहिने काट दिखा के हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। हाँ ओकरे। बाप रे बाप, अरे बौआ लोग और के जे देखै छलियै मनबैत तऽ बाप रे बड़ लौलसा लगलै, जे हमहूँ कहलियै बड़ा हमरा फेकुआ बेटाके मनेबै गऽ। हेतै काका गो मना ध्यान दऽ। आ कते खर्चा पड़ै छै रौ बौआ? अब जेहन खर्चा करबी 5,000 में 500 में भऽ जेतौ। ए हेतै हेतै तब हेतै बौआ, ले तऽ ले ले जाइ छियै हमहूँ तऽ आनै लए सामान और। ले ले हेतै जा। आब छुट्टी। हम कहै छलियै हमर बाबू हमर ये बहुत गलत सोचे है, लेकिन बाबू हमर लिए बहुत बढ़िया सोचे है। हम कहै छलियै देखी से बाबूके मरण दिन मनेबै, आ बाबू कहै छै हम फेकुआ बेटाके जन्मदिन मनेबै। जय हो भगवान, जाइ छी बाबूके कहबै गलती भऽ गेल। अरे कतऽ छियै यै? बाप रे, इहो बुढ़िया के रहै छै हरदम एना से एना घुरघुरा जाइ छै। ये अंगने में छी, कते चिचियाइ छियै यहाँ? ए, कथी कहै छियै? बैसू ने, कहै छियै कनिया कना गेलै गा? कनिया घर में भनसा कर छै, हमरा कहू ने पहिले। ए, हल्ला करू। ए कनिया आबऽ तऽ तऽ। बाप रे हाँ बाप। बाबू कथी भेलै? हयै। बैठ बैठ, कथी कहै छौ ससुर, बैठ एहिठिना। बड़ी खुशी के बात। हाँ तऽ कहू ने। सब कोइ अपन अपन बेटा के जन्मदिन मनबै छै। हमहूँ जे सोचै छियै अपनो बेटा के जे मनैतियै फेकुआ के जन्मदिन तऽ बढ़िया हेतै ने। हाँ यै, ई तऽ बड़ खुशी के बात कहली हे, हमर मन के बात अहाँ बुझि गेलियै। हमरा लोक सबके देखै छलियै ने तऽ हमरो मन लगै छल जे हमहूँ जे बेटा के जन्मदिन मनेतियै। आँय नीके केलियै, ठीके कहै छियै ई बात। हे कनिया, तोहर केहन विचार छै एहिमे? हाँ बाबू ई बात तऽ बहुत नीक छै। तऽ बाबू हमरो जन्मदिन मना देते ना? ए रुको ना तऽ, बाप रे बाप, तोरो मना देबो ने। हयै तऽ कथी कथी चाही ओहिमे? ए बाप रे, हमरा जे प्रकाश कहलकै सब गप बुझलियै हाँ से सब कुछ ई सामान और हाँ फुकना लऽ लिअ केक लऽ लिअ हाँ। आँय, आ टोपी होइ छै जे हैप्पी बर्थडे वाला हाँ। ओ लऽ लिअ से सब कहलकै हाँ तऽ आब कहलकै कि गाममे दू चारि आदमीके कहि दियै ओकरो सहेली छै अपन साथी आर ओकरो कहि देतै आँय फेकुओ कहि देतै ओ अपन माइयोके बोला लेत हमरो समधिनिया जरा भेंट भऽ जायत आँय ताहि दुआरे बुझलियै की हाँ ये तब बाबू गो हाँ बुआ हाँ बस बस बाबू हे हमरा गलती भऽ गेल बाबू हमरा माफ कर दे बाबू की करू बुआ बस ऊपर बैठ ना बाबू हे तोहर बारे में हम बहुत खराब खराब सोते छलियौ तोरा हम बहुत गारि पढ़ै छलियौ तोरा हम कहै छलियौ से बाबूके जितने श्राद्ध करके आ बाबूके मरण दिन मनेबै हे बाबू तू हमर जन्मदिन मनबै छी बाबू हे हमरा गलती भऽ गेल हेतै हेतै कोनो बात नहि बुआ ठकुआ ए आब बुझ खुगल अहाँके या अतेक दिन से कथी गोबर हो रहल छल गोबर अतेक मैया बाबू कथी ला अहाँके आनंद करै छल यहाँ बुझ खुगल है खोलै ला या हम कथी ला अहाँके झरक के बोलै छलियै या हाल ले की करबै ले ले कनि ले हम आबै छियै हे हम आबै छी कनि सामान और लऽ कऽ हेतै बाबू जो जाइ छी। आइए छियै आइए तऽ से तऽ बुझलियै तऽ जाउ ने सामान और लाबब हँ तऽ लिअ जाउ सामान और लाबै लए जाउ है कनिया हँ। जा तू घर में एनी ओनी की सब सब ओरियाबै लए भैया बर्तन जा करिय जा जाइ छी मैया जा सब देखलिही या तऽ या यानी सुन तोरा ओहि दिना तू केहन बाप के गरियाबै छलै हमर बाप मरि जाओ एना करै तू मरण दिन मनबै छली बाप के आ बाप तोहर जन्मदिन मनबै ला कते उताहुल छलो हैं ता बुझली माय बाप के माया केहन होइ छै हाँ हाँ मैया हैं? हाँ। जब भेलै से आप बिसरि दो मैया आप से कहियो कान पकड़ि तू से तऽ आब तऽ ओना नहि करबी नहीं नहीं मैया नहीं नहीं कथी कहू तऽ हम जइयो नहाय ला मैया गा हाँ तऽ जो ने नहाय आबिया जो हेतै हेतै तऽ जो नहाय आबिया जो